गे गे सुतले छै आँय देखी बा सौंसे 5 कोस जमीन घुमि कऽ एलियै आ एते रास टिकला बिछलियै। गे दैया गे दैया गे गाछीमे तऽ तूबै है या मारकुन के तूबै है भोरे भोरे जाइ छै तऽ मारकुन के लोक सब टलियाल रहै है आ पूरा बिछलै है गाछी के एको गोरा नहि रहऽ दै है। आँय कथी भेल? टिकला बिछलियै। कसरत केली अहाँ? कसरत हमरा में के सकतै? हम तऽ देखै छियै भोरे भोरे उठि कऽ 4 बजे चलि जाइ छै 5 कोस जमीन दौड़ैत करिते जाइत रहै छियै। अहाँ कहै नहि छी जे घरमे बैठल बैठल मोटा गेलियै पेट निकलि गेल बोलू कसरत करू, तऽ हम नहि छोड़ै छी, हम सब दिना करै छी। आ ओ हँ 5 कोस जमीन दौड़ कऽ हकमैत हकमैत एलियै, देखी घाम पसीना तर से तऽ हम देखे रहल छी रे सरद रे। ई टिकुला बीच के तू बाड़ी में से अबै छै आइ, बाड़ी में से तू घूम के अबै छै आ कहै छै कि हम 5 कोस चललियै। कसरत तसरत कुछ नहीं कहने, खा खा के जे मोटा ढेरी आयल है। पूछियो ग माइजन बेटा के। कोन माइजन बेटा के हम पूछी? ओ माइजन नहीं है। हां तकरा बेटा के पूछियो। ओकरा हम कथि पूछी? ओकरा हमरा अहाँ के आज नहीं पता है से। ओकरा डरे कुत्ता चले जाय त हम तो सब घुमि गेली। त ई बाड़ी तक ले गेली त 5 कोस गेली आय सब दिन हमरा ठकै छी। कोन पाप लागल जे टिकला आनि देली? त टिकला आली कथि टिकला आली? ये त छोट छोट के कथि आमिलो बनतै कथि बनतै से? सब के बीचे देखलियै त हम कहलियै हम बीछ लै छी। अब कथि कर सब गोरा आमिल अचार बनबे कहलियै हम जाके बीछ लै छी भोरे भोरे बीछ लै छी आ बाड़ी में से घुमि के चलि आबै। चिंता नहि करू ना, करबै की करू? ये दंड बैस की करू? अकनी अगाड़ी करू ना। ये ना काका भोरे भोरे करबै। रुको। हां लाभ करू। गे माय ए भोरे भोरे कथि करै छै? ये तू नहि करै छै कि एते खाइ छी से? गे दैया गे करू। गे कोन 1 क्विंटल या छै गे? गे my गे क्या तो तू अकेले का खाइ छै एते एते उ नहि कर सकी छै तो? तऽ ओते भारी छै तऽ केना हमरा बुते कसरत होते? नहीं होते, खाली खाइ एते दिन में एते त खाइ ठुसल होई हो। तोरा कसरत करल नहीं होई हो? पेट देखा दे, बोले पेट देखा ता। पेट देखबे। क्या my गे रे साला दुआ तोरा कोई कहत रही छो मंदी में ओते नहीं खो नहीं खो आइ एते एते के खाइ छै आ पेट है my गे। देखियो एक बार यार देखो ता के तो पेट देखल के तऽ छोड़ि देती। पेट हमर बड़ निमन है। उठ तू उठ उठ बैस कर, नहीं तो पेट काट देबू, पेट काट देबू। उठ बैस कर, उठ बैस। अरे काट देबो my गे। कोन गलती केने छी तू से तू कान पकड़ के उठ बस कर छै? तो ही कहले उठ बैठ उठ बैठ। तो वो ना थोड़ी एना वाला कौन जब मर्दबा सब एना ना भोरे भोरे करे एना ना। अच्छा ठीक है। जिम कर जिम। रुक ना हम तेहन मर्दबा बन जाबो से एकदम हीरो लगबो, लोग त फोटो घिचला मार कर। रुक। ई रख ई रख ई ई नीचे कर ना। My गे ओ बाबा ओ उठो अब ऐसे कर। हां उठ। My गे बस उठ। गा गा जाइत गे। बस बस ना बस ना कथि तो गे गा जात गे गे उठा दे गई मैं गई। बंदी में खा खा के कहै छी ये बेस बस बेसी नहीं खाओ। ओतनो नहीं कैल होय हो। हम सोचे छलियो कि आइ बंदी में तू खा खा के ढेरियाल छ पेट के तोरा स्लिम क देबो कसरत करा करा के, जे कि पूरा गांव में कहते कि फूलो के घर वाला हीरो हीरो, लेकिन तू तो हीरो। क्या बात सौतीन। हमहूँ तऽ चाहै छियै जे हीरो सन के भऽ जाय, सनी देवल सन के एक फाटि ककरो मारिए एक ठुनका तऽ गाली एते टा के फूलि जाय। अरे बदल खसुआ सनी देवल ठुनका नहीं मारी, उ 2.5 किलो के हाथ मारे है बुझले। अच्छा ठीक है तऽ हम सलमाने खान जा कऽ एक के सुट देबै ना, एक के एयर देबै ना तऽ लोक के नियर गुरको एक चलतै। ये उ एयर नहीं रे, उ किक they है तोरा त खाली मुंह में लक्षण हो। तू कथि हीरो बनबे? गे गे जखनी जाते होता ते कर, जखनी बंदी खुलतो त हम अपने जाबो त बुझियै। एना एना वाला कर, एना एना वाला, एना वाला। हां कनी चीर के टांग चीर के। बड़ा बड़ा जरा नहीं फिर लिया। कथी कर रहल छी? तोरा से कसरत नहीं होयो, तोरा से झाड़ा नहीं होय हो तो कथी से रे कुत्ता कर। गे सुना एगो बात कहै छियो। कथी? त तू देख हमरा सनी देवल बड़ पसंद हवे, एकदम मर्दा भाई हमट के माई। आ हम सनी देवल बनऽ चाहै छियै, ओकरा 2.5 किलो के हाथ है आ हम जे ठुनके के 2.5 किलो बना देबै तऽ नहि होतै? हैं एना कर न, हम अपन ठुनका के 5 किलो बना देबै, मारबै तऽ नहि होतै। चढ़ी नहीं आगे भोरे भोरे कोन देवी सवार भऽ गेल? कोन देवी? हम कसरत नहीं, कसरत नहीं, कसरत नहीं करै छी आइ। कसरत कैला न करबै, ई सबटा काल के घड़ी टिकला भऽ गेलै, टिकला भऽ गेलै। ले ना जाते होइए दंड बैसकी जतऽ करै छियौ। हे भगवान, कथी देखी त ई स्टेप त डांसो में काम करैए, एना एना करै कि नहि करै? तू कर न, तू कर न, तू कर न। त करै छियै न। हां अरे माई गे, गे अस्थिर सब बाज न गे। ई कोन, ई कोन भेलै, ई कोन भेलै, ई कोन ई फिल्मी हीरोइन जकाँ ई ने ने जे करै छी? गे देख सनी देवल सन के बनऽ चाहै छै त एना एना करबै, एना एना त बॉडी एकदम से बनि जाती। उ सनी देवल नहीं, उ त सनी लियोनी करे है यौ। गे दैया, गे दैया गे, कोनो नीक काम चाहै छै सुधारि कऽ करी त सब दिन हमरा गलती ठहराबै। अहाँ के हम कथी कहू, ई त सरकार केहन लॉकडाउन डाउन लॉक लगा देलकै। गे दैया कथी कहै छै बाइ त्याग है गैस, गैस के चीज के ओते लोग शंका करतै। कथी शंका करतै? त जगह पर निकालतै कि जखन कथी? अब की करिए, राति में आलू भंटा के खैली तरकारी तो ओहिना बिया जकाँ फर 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 करी, त हम कथी करी? आयो आलू भंटा में ई हाल है, आ मतलब मांस ताउस खाने रहती त कथी होइती? पेट नहीं बढ़ि गेलैया से त कहै छियै। गे दैया, ई सरकार जे कोरोना वायरस से बचावे के लेल सब मर्दबा सब के घर में बैसा देलकै, जते ई बचतै नै तते एहन एहन मर्दबा एहन एहन सरदबा सब पैदा भऽ जेतै। गे दैया, गे दैया, गे गे दैया, गे दैया, दैया, गे दैया, गे माय, गे माय, गे केनियर मार ले गे, गे जोर से कह दै छी जे टोलबैया बुझते घरवाली से पिटाई खाई। उ कमे जोर से छलै, जोर से त हमर देखने नै छी तू। आ जे कसरत नहीं करबे न त जोर से हम देखा देबौ कहि। अगर मूर्ख हबी दिमाग ना हो, जते कोरोना से लोक मरतै तै से बेसी पैदा भऽ जेतै। त नै बा ओते डॉक्टरी में के होतै फिट? घरे पर होते त बढ़िया होते, डॉक्टरी में त बड़ भीड़ भई, तोरा घरे में रखबो। रे पहले कमा कमा त पहले कमा त सही तब करिए। गे ई आशीर्वाद बुझै छै, हम जे एना के आशीर्वाद देबो त बुझियै चरिनिया मुँह धो ग, जो चाय बनबो ग, चाय पिया के मन करैया। घर में रहै छी अहाँ त अहाँ चाय बनाबे, हम केला बनाउ? ले ना, ले ना, हम दंड बैसकी करै छियै। क्या माँ ई कोन दंड बैसकी है यौ? ऐसा डाँर सीधा होई एकदम सिलिंग। तो हमके डर नहीं, ई पेट सीधा करऽ के है। त पेटे के सब नचबै छै, गोल क के सनी देवल जकाँ बनबै छै देखी। हे भगवान, सुनू न आय छोड़ दू अहाँ। हाँ भने कहले गे, गोर लगै छै भने। आ बैस रह त। हाँ कह। आइ छोड़ दू ना। हाँ आइ अहाँ खाने नहीं खाओ, ठीक है? काल कसरत करबै भोरे 2 घंटा त काल खाना खाइ देबै। आ अखन कसरत नहीं कैली त आइ दिन भर खाना नहीं खाओ, पानी टाक पिउ। गे माय, गे माय, कखनो कखनो चाय दे देब। गे हम भूखले नहीं रहबो गयो। हम त एगो बात कहियौ, जाओ अहाँ कसरत करबै त खाइ ला मिलतै, आ नहीं करबै त भूख खेटेतौ। जे हम करबै की, करबै की हैं? कैला न करबै? करू, कसरत करू। करऽ लागि त मागे माय। ई लिउ। ओ my, ए कते न भारी है जना करू। गे माय, खाइ के सवाल है गे दैया, गे नहीं करबै त खाइ नहीं देत। ई टिकुला त अपने गाछी के बुझाइ एते गिरल छलै। आय टिकुला ई हटा न त कहै छियौ। माय गे, या एतना नहीं करे सकी। अपने गाछी के बुझाइ देखि तो गोल गोल एते गिरल छलै। गे आ माय, सुन न, गिरल नहीं छलै या बड़का राज है। कथी? जते गोरा जाइ है गाछी बिछी हाँ। भरि भरि झोरा बिछ कऽ लबै है। हम कहलियै हम जाइ छी मॉर्निंग वॉक में, आ नहि अनबै तऽ तोरे दस बात कहबे। हाँ तऽ नहि छलैया गिरल तऽ सबटा ऊपर पर से तोड़ि लेलियै लगी लगे। कथी तोड़ि लेलियै? तोड़ लेली तू? हे भगवान, गे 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 खाबा छै रे। तोरा कहली बीछ के आनला, तू अपने गाछी में के तोड़ के आनली, दोसर के मुंह देख ली गए कौन चरुड़िया बैठ के मुंह देख के उठली गए दैया। तू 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 कथि कहै छ? हमरा त भागे भागे फुट गेल, हमरा त गे हमरा त भागे फुट गेल की। गे मर गेल गे। देख त केना हाथ में चोरा दिमाग चूड़ी खराब। केना होतै हैं? हाथ टेढ़ भए त हड्डी त चूड़िए नहीं हटते हाथ में। केना मारब नहि करी? सकबै ओकरा से। हैं? गे दैया गे दैया गे दैया गे दैया। रे तू हमरा सुतेला तू दंड बैस की कर नहीं कर मरत। खाई ल दैया बसिया भात हमारे या कनिया लाते लात। खाई ला दैया बसिया भात हमारे या कनिया लाते बसिया भात हमारे या कनिया लाते लात। अरे चरवा खाई ला दैया बसिया तू टोला पर से सुनबी छी कि हम बसिया भात दै छी कहिया देलियो रे? अभी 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 ना का गीत गावे तू स्कूल हो ना अस्थिर हो ना। कथि कुल हेतै? ठंडा फिर ई चीज हम कुल हेबै। शीतल भजो कहै छियौ हम कहबै एना कह आ खाई ल दैया तरुआ भात मारैया कनिया लाते लाते लात हम मारै छियौ। त कथि कहबी गए? हम लाते लात मारै छियौ। नहीं नहीं हाथे हाथ मारै छियौ। हाँ। ओहन बड़का हाथ भगवान ककरो नहीं देने। नहीं कही हाथे हाथ न लाते लात कही खाई ला दैया टटका भात हाँ। आ प्यार करैया हमर साथे साथ साथे साथ। हां जे उ दैया कही दैया के एक बोल। बारी कही खाइला दैया टटका भात प्यारा करैया साथे साथ। हाँ, ठीक है तो गे गे जना वो हाथ के नाम लगेले है गोर के त गोर में बजर गिरते हो गया सब धीन के गरा ले अरे अरे मार ले गए।